और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। फ्रूटी, फ्रूटी है। हाँ। आओ ई बैग लू, धरू। दे ना बैग। देलके या अपने मन से रहली दे वाला देलिए, चार चमेटा छीन के लेलिए जबरदस्त। बथिनिया के झोंटा पकड़ के सौसे अंगना नहीं घिसियाबे ले, हमरा जते मारलक से उनारी पूरा ल लेती पगलिनिया सब। मारबे कैलिए, 6-7 चमेटा घींच लेलिए ओकरा, बुझलिए? नाटक रहल करित हमरा ला जे बैग में हमर गोलू मोलू अब गोल गए पगल नहीं है कि धोखा नहीं देने। हाँ। बउआ रहती बैग में आ से उ पोठिया उ रहल ओकरे पक्ष ले, ओकरो कहलिए कथी कहिए हमरा छोड़ न दियो, मना के चल ला जल्दी छीन के ले लिया। हे ई पोठिया जे है ओकरो चर्बी मोटा गेल है, नहीं बजत नहीं बजत आ बजत तेजा मिरचाई जका से तेजा मिरचाई जे लगे है जी में तेहने लगे है ओकर बात। अहाँ कैला टेंशन लै छी, ओकरो उपाय छै, हम खोजि लेले। ए सार पोठिया के तो घर में नौकर बना के लबै आ जे जे मन होती से से करब। यहाँ देखबै आ ये केना के आ ओ पेपर जे देलिए से कथी के, ओहिमे लिखल है साफ साफ कि पोठिया के हम कीन लेलिए, पोठिया के नौकर बना के घर में रखबी, साइन करबैलिए ओकरा ढौआ दे देलिए चलि अयली। आ ये तो हम पोठिया के जे जे कहबै से से करते हमर कहल करते करे पड़ते ओहि सार के। अहाँ जे कहबै कि चलनी में पानी भर के ला आ डोल भर हम नहाय तैयो ओहि सार के भरे पड़ते। आ चलनी लगा, चलनी लगा केना डोल भरते अनटेटे रे। एगो बात कहलिए नीक काम केली ग, जीवन में पहली बेर अहाँ कोनो बढ़िया काम केली ग, पेपर पर ओकरा से साइन करा के ओकरा से पूरा बदला हम चुकेबे। अहाँ रहलिए कहैत कि हमरा दिमागे नहीं, हम कोन दाव में रहली है, अहाँ रुसि रहैत रहली। आब एहि घर के लाइनो खराब होतै न जब मिस्त्री बोलाबे बंठे के कभी पोल पर चढ़ लाइन ठीक कर मरो गेले साला, कोई बात ना, कागज पर साइन कैले छै ना। आ ये काम कर कहिया से आओत? काल्हि से, काल्हि से औतै। औतै कि नहि? झूठे बजै छी अहाँ। ओकरा बाप के आवे पड़तै काल्हि से। अगर बाप तऽ हेतै मरि गेल तऽ केना ओकर बाप औतै काम कर? पानी लावे गिलास दै छी। बाप रे गरमाले रहै छी। गरमायल कि दौड़ित दौड़ित गरमा दै छी अहाँ हमरा, यहाँ जा वहाँ जा। बिजली, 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 कतऽ छियै? एनी आउ ना। ए, कतऽ गेल छलियै? शौचालय। शौचालय गेल छलियै? कथी कहलियै कि घर में खाना काटि के दह देने छियै, हम जाइ छी अहाँ खा लेब खाना। अरे तो तू कतऽ जाइ छियै? हे हम जाइ छी काम करे के लागी आ खाना बना के धऽ देने छियै। आ गोटी खाइ छी कि नहि? गोटी नहि खाइ छियै तऽ हमर बोखार केना ठीक होतै से कहू तऽ? आइ ना तोरा बोखार ठीक भऽ गेलो, तू झूठ बजै छी, तू काम करे जाइ छी, हमहूँ जेबो। हे भगवान, अहाँ हमरा जोरे कतऽ जेबै? हम जाइ छी काम करऽ, बुझलियै? अहाँ नहि जाउ, घरे में रहू। ना हमहूँ जेबो, तू काम कर हमहूँ काम कर। दुनू कोई जे घर में से चलि जेबै तऽ घर में चोरबा आके चोरी कऽ लेत। ना तू झूठ बजै छी, तू हमरा उल्लू बनाबै छी। हमहूँ जेबो तोरा जोरे काम कर, हमहूँ जेबो, हम नहि रहबो घर में, हम नहि रहबो, हम जेबो। ओ बाली एना हाथ गोर कैला चलबै छी, चोट लागि जाइ है। बात तऽ करबे करै छी, बाजू ना। हमहूँ जेबो काम कर, हमहूँ घर में नहि रहबो। तू कहली घर में चोरबा आबै छै, हमे मार दे, हम नहि रहबो, हमहूँ जेबो। नहीं मारही, कुछो नहीं करी, घरे में रहू। ना ना हमहूँ जेबो। ई पहिने छोड़ तऽ फाटि जेतै। हमरा लऽ के जेबही? हाँ लऽ के जेबही, छोड़। चल चल घर में से हमर अथी लऽ के आउ, टोपी। टोपी ना तू अपने लऽ के आ, तू भागि जेबही फुरुसी। हम नहीं भगबै ना, हम यहाँ बैठल छी, जाउ लऽ के। हम बैठल छी, जो मोबाइल लऽ के आउ तऽ। अहाँ हम घर नहीं जेबै, तू भागि जेबही। नहीं भगबै, लऽ के आउ ना। हम नहीं जेबै घर। वह बिलाइ घुसले, वह बिलाइ घुसले, वह देखियौ ना। नहीं बिलाइ घुसो बात घुसो, हम जेबो तऽ जेबो। अहाँ जेबे करबै? हाँ। नहीं मानबै? हाँ। तऽ हम ओहि काम करबै, अहाँ चुपे चापे बैठल रहबै। हमरा मुँह में टेप साटि दे। टेप साटि देबै? हाँ। तऽ फेर सास के से लेबै? नाक से। होतै, चलू। चल चलू ना तऽ। जरे जरे जेबै, तू भागि नहि जेबही। तऽ भैंस छोड़ू ना, फाटि जेतै। आब चलू हम। हाँ तऽ तूहे पकड़ ना, तऽ हम कहै छियौ नहि पकड़। हम जाइ छी। ऐ एनी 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 एनी, बाप रे गायरो सुनै तऽ ई केकरो से। रुक आब रुक। कथी? आब टांग दुखा गेलो। ए ओया जाके बैठब, लेट भऽ जेतै, फेर बजतै साहु जी। हमरा टांग दुखा गेलो। तऽ टांग दुखा गेलै तऽ ओया बैठब। चलू तऽ उठू, तऽ पहिने उठू, चप्पल पहिनू, चप्पल पहिनू। तू ले चप्पल। आब दे पिनबै। चलू। कपार फूटि जेतौ, एना एना करबिही तऽ माथा। नहि फुटतै, कुछो नहि होतै, चलू। बढ़िया दोस्त। हाँ दोस्त। कतऽ जाइ छी दुनू गोरा यौ? यो दोस्त की कहू, बम बम न है, ओकरे घरे जाइ छी काम करे के लागी। आयो दोस्त, ई की बोलै छी अहाँ? बम बम घर जाइ छी काम करऽ, अहाँ अपना दुश्मन के घरे कैला यौ? यो दोस्त की कहू, तब कहिए नहीं ती मुसीबत पड़ी ने तो गधो के बाप कह पड़िए से आब हमरा साथे होई। हमरा लग एको रुपया नहीं छलै की, आ ओकरा से लेलिए ने तो उ कागज बनेलकै हमरा जोरे ई अहाँके काम उम करऽ पड़त हमरा घर के, बुझलिए? तब उ पैसा देलकै हमरा। यौ दोस्त, अहाँ तऽ बम बम के जाल में फँसि गेल। ई अहाँके पैसा के लोभ लालच दऽ के अपना जाल में फंसा लेलक। अहाँ केला कागज बना देली कहू तऽ? आँय यो दोस्त की कहू, हम सौंसे गाँव पैसा खोजलिए लेकिन कोई नहीं देलकै, बुझलिए? तब हम कागज बना के ओकरा से पैसा लेलिए। आँ यौ दोस्त, अहाँ अपने आपके बेच देलियै ढोआ के चलते, तऽ एते ढोआ के अहाँ की करबै? की करबै यो, बिजली के इलाज करेबै, दवाई किनबै एकरा। हम अपन घरवाली के भरना नहीं केने छी हॉस्पिटल में, हाँ। तऽ दवाई सबके पैसा दिअ पड़तै, बुझलिए? एहि दुआरे ओकरा से हम पैसा लेलिए। कते बजै छी? वो कर दे। ककरो रहे, हम अपन पहिरबै शर्ट। नहीं पहना पड़तै कोई चीज। लू दोस्त, ई तऽ हमरा पागल कऽ के राखि देने, माथा चाटि लेलक हमर। कुत्ता चक्कर माथा चाटि लेलक। आँ यौ दोस्त, बिजली भाभी के जे ठीक करेबै हाँ। तऽ कोनो डॉक्टर के पता लगेलियै कि कतऽ कर इलाज हेतै, कतऽ ठीक होतै से? लगेलिए दोस्त पता, रांची न है, हाँ। ओतऽ ही लऽ जाय पड़तै एकरा। ओतऽ जेतै तऽ ठीक भऽ जेतै ने? हाँ ठीक भऽ जेतै, कहलकै डॉक्टर। हे दोस्त, तऽ जते जल्दी होइ ने ओते जल्दी लऽ जाउ भाभी के, बुझलियै? आँ यौ पोठिया दोस्त, बुझलियै अहाँ काम करऽ मे लागि जाइ छी ओकरा, आ ओकरा भाभी के कतऽ लागि जाइ छी अपना जरे जरे? यौ दोस्त की कहू, एकरा हम नहीं लऽ जाइ छलियै लेकिन ई हमर बाते नहीं बुझी कि धिया पुता जी का ओंघराइ लगलै है, बुझलियै? तऽ हम कहलियै चलू, लेकिन ओया कुछो नहीं, अहाँ चुपे चापे बैठल रह, तऽ लऽ जाइ छियै एकरा। चल। आँय दोस्त, अहाँ तऽ बुझिते छी ककरा दुनू प्राणी देखऽ नहि चाहै, ओहि जे जेबै बेजती बात कहतै, कोनो बात कहीं कहतै तऽ अहाँके नीक लागत? आँय, ओहिसँ नीक केहनो कऽ के बुझा समझा दियौ। जाउ दोकान पर कोनो खाय पियै वाला सामान सब कीन देबै, बुझलियै? लेकिन एकरा नहि लऽ जाउ ओतऽ। यौ दोस्त, खाइयो दोकान पर के जे सामानो कीन देबै तैयो ई जबरदस्ती हमरा जोरे जैतै, बुझलियै? एना करू ने भाभी, चलू ने हमरा घरे रहब, जाले ओ काम कऽ के देता ले। कैले हम आन बिरान के घर नहीं जाइ छियै। देखलियै दोस्त, बात बुझऽ वाली है यो, एकरा हम बहुते समझेलियै लेकिन ई हमर बात नहीं बुझी, तब एकरा हम लऽ जाइ छियै। चलू ना, केला ना एकरा दिमाग खराब। भगले मारबो नहीं के यार, पत्थर जेबही। हे इनर्जी दोस्त जोरे जाओ ना। नहीं, हम नहीं जाइ छियै कोनो छोरा मुनसा जोरे। हे दोस्त, एना कर जाओ, लेने जाओ, बात नहीं मानत। होते चलू। जाओ जाओ जाओ। बराबर छै चश्मा वाला छोरा। तऽ गाय के खेनाइ कम होइ छै, दूधो बुझाय आधा एक लीटर कम हो गेल। फ्रूटी फ्रूटी फ्रूटी। आय। लो ई दूध दऽ दू। आइए अतबे दूध दूहलिए या? गाय के खेनाइ कम हो गेल आइकाल्हि, बुझलिए? तऽ जितने दूध देती उतने ना लब के हम मिला दी ओहिमे। आइए कले नहा खिबै पीबै छै, घूमै पर ध्यान या आ माल जाल पर नहीं या ध्यान, से अतबी दूध लगले या। अहूँ रहै छी तेना बजैत ने, मने खराब हो जाइत रहैया। भरि दिन तऽ रहै छी गाये के पिछाड़ी लागल, आब सर के दूध कम हो गेलै तऽ डॉक्टर लग ले जाइ हम ओकरा, आँय कि दाना पानी देबी खाय लागी। एक तऽ घर में दाना पानी नहीं आन रहली, चाउर ताउर फटकू ने तऽ गुंडा निकलते तऽ देबै। गुंडा निकले है तबे खिबे है तऽ दूध नहीं होय, घास काट के आनियो ना, चौड़ीसा कुट्टी काट के खियबियो तब दे दूध। बेसी जे हमरा काम रहे गाये हम बेच देब। गाय के केला बेच देबै? टंडेली करे ले, टंडेली करे ले छूटल जाइया आ कहै छलै पठिया होतै, पठिया कहाँ आयल? हाँ सही बात कहै छी, बेर यहाँ तक चलि एलियै, सारा अभी तक न एलियै। आयल रहती तऽ गाइयो के तऽ खियैती कतौ सानी पानी। आगाँ बढ़। छोड़ू ओकर बात, अबे करती काम पर। सुनू, कनी एक कप चाय बना के लाबै छी। ओतबी दूध के चाय नहीं बनते, ना अहाँ के पुगते ना हमरा, ऐसे बढ़िया एहने पी लू। हमरा लागी चाय बनाई है गए। ओकरे जकर दूध दुहि के लोने छी, चाय बना के दियौ ग पियत। चुप ना। यो बम बम ओकरा बात के ओते बुरा नहीं मानू, बुझलिए? उ ओनाहिते बजैत रहे। अरे बंठा, तोरा जे काम पर बोलौने छलियौ कि ओकरा में झमानी खाइ ला लोलिया आय, आ काम करे ला वएह टाइम है अबे ले ठेकान नहीं है कते बजेबे काम करे से। हे, एकरा हम नहीं लबै छलिए, बुझलिए? ई जबरदस्ती चलि एलै। अहाँ सब तो बुझबे कर छी कि ई पागल है, एकरा कुछो नहीं कहियो, हम सब काम धंधा कऽ दै छी, बुझलिए? ए एकरा कुछो न कहिए, एकरा धूप अगरबत्ती देखैए। सुन हमर बात, एकरा ये हम ना रह देबो, एकरा ओनी भगा के दो। कोई भागबै तोर बाप के कमरा खाइ छियो। ये my गे देखै छै केना बजे है। ए, एकरा के गल गोये लेके आबै, एकरा जल्दी भगा यहाँ से। हे, एकरा नहीं भगाओ, एकरा एतऽ ही रह दियो, बुझलिए? अहाँ सब के ई कुछो नहीं करत, एकरा हम समझा बुझा देबै, बुझलिए? आ जे कभी बैठल लागी नहीं वो ओतऽ ही बैठल रहतै, ओहे से उठबो नहीं करतै। ए बटिया, ये बात सब न होतौ, अइया भागिन के हम अपना घरे न रह देबो, चुपचाप एकरा लेके जो, कह दै छियौ हम तोरा। हम मामा नहीं भगाबनो, हमरा रह दो, हम कुछो न करब। देखी छी इहे टेंशन रह भरि दिन झेली था। ऐ, रे, कोई भाग नहीं भगैत ओनाहिते के। तोरा कबो घर में जाके सीत। ए कोई घर में सुन हमर बात, ए सजाय दके चल जो तो बाहर जो तो भैया, ओया गाय ही तैयो बैठल रहिए, जो ना। ना हम गाय छियै। हम एकरा समझा बुझा दै छी। जल्दी जल्दी। अहाँ सब कैला ओते अथी करऽ लगै छी से कहू तऽ? आँय एक तऽ लेट से अबै छै, ऊपर से ढोलना बांध के ले गर्दन में। ए दुनू के विचार कर के आयल है, काम करब आ केना होका बिजली के घर में हम फेर से रखा देब। हम नहीं बुझे छे तोर पंखा भाग। यो फ्रूटी जेहो नहीं सेहो के अबजस हमरा पर नहीं लगाओ, बुझलिए? है अहाँ सबके मन में होइत बदने, हमरा मन में नहीं, बुझलिए? आब उ हमर पीछा लागि गेल तऽ ओकरा हम केना छोड़ि दी से कहू तऽ? ए ओते ने हम बुझै छी, ओकरा लागी हमरा अंगना में एको रत्ती जगह नहीं। गे निकल निकल जो। नहीं लाओ, ई गिर हम ना निकलब। जो ना। यो जब लात मारबो ना तखनी लतिया देबो सीधा। देखलियै देखलियै। ए कथि कहै छी एकबारी नाटक होइ छी कि बाहर निकलबे एकरा? ए छोड़ दियो धोछनिया के रह दियो, ओते ने काम करबे ने वो अपने भाग जेतै। आ उल्टा सीधा काम कर दे तारो टेंशन दिमाग में के बढ़ जाए तो फेन हमरा ना कहे। हे ई कुछो नहीं उल्टा सुल्टा करते, बुझलिए? अहाँ जे एकरा समझा के कहबै ने तऽ ई घर के कामो कऽ देतै, बुझलिए? हम समझा देबै उ बात, अहाँ सब टेंशन नहीं लू। ठीक है एकरा गाय जो गाय के साड़ी लगा दीजो गाय ओहो ते हम जाइ छी लगा। जा वहां दूरा पर जो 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 एकरो लेके जो। चलो। आंगने में रहबे तो चले जाय जा। आ चलो यहाँ से। बका बका चाय बनाओ ने, कब चाय बनाओ ने, टेंशन से माथा बुझाई गेल। लीला करियो अबे साला पचरी अबे एगो जोरे एगो। चलो अरे रुको ना, बैठो यार। कहलिए अलिए तो बहुते नीक, बुझलिए? लेकिन ओकरा सबसे हमरा बात नहीं सुनायब, उ जे कहत नहीं से करब, बुझलिए? कहले रे हम ओकर बाप को नौकर छियै, हम अपन बैस के खेबो, हम एको टका नहीं न करबो। देखियो हम अहाँके कहाँ कहै छी काम करे के लागी, आँय अहाँ शांत भऽ के कतहु बैठल रहब आ एहन काम नहीं करब से अहाँके उ मारे पीते बात कहे, बुझलिए? अरे हमरा हाथ नहीं है या टांग नहीं है, टांग है तोर जगह बंठा छी बंठा, हमरा मारते तऽ हम मुँह में हाथ दऽ के धऽ के चीर देबै आ सीधे एना कऽ झटिया देबै दुनू टाक। हे भगवान, आ ये काम कर आयल छी त कथी हमरा मारि खियाबऽ आयल छियै, बात सुनबा आयल छियै? आँय क्या कहू आबै ला अपने घर में रहबै तऽ नहि। तऽ हम अहाँके कहै छली घरे रहऽ लागी, आँय हम असगरे रहबै, तू गोटा भी ओना ओना बौआइ बौआइ नहि, ये काम करे एलियै, काम कऽ के साँझ में घरे चलि जेबै, बुझलियै? हमे जरूर जूता जरूर साँझ में घर तऽ ओहिसँ बढ़िआँ घरे रहिती ने। कैला गर्मी लगै घरे, पंखा नहीं है? आँय अरे सुन ना, कहे हमरा भूख लगलो, हमरा कुछ खाय ले दे ना। अहाँके भूख लागि गेलै ने? हाँ। अपना रूम में है खाना काटि के धऽ देने छी, अहाँके तबियत कहलियै खा ले तऽ नहीं खेलियै, चलि एलियै, जाओ खाना खा लेब। ना अपना घर के भात नहीं नीक लगै छै, ओकरा घर में चलो मंगा दियो। हे भगवान, अभी हम भरकर भरकर काम करे अयबे केलियै, आँय काम करबे नहीं केलियै, हम जाओ खाना खाय लागी, काम करबी तब नहीं जेबी खाना खाय लागी, कैला हमर दिमाग चतै छै, हमर दिमाग खैबे तऽ। हाँ तऽ ले खा ले। तो दे ना फोड़ फोड़ के दिए, आँय फोड़ के देबै तऽ मरि जेबै आप। बेल जकाँ बेल जकाँ करी छै केना भूख लागल है ने, जाओ न रूम पर जाओ न। हाँ, हम नहीं जाबो। यह ई छोड़ा ई पागल छै, बड बजै छै। हाँ, हम ही पागल छियै। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।